मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम बी पी एस सी टायर 4 के तहत अहाँ सभक बीच आने दिन जेना आइयो प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागत तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जाइ छै। आ शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि, हुनको ओहिसँ फायदा भेटतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनै जाइ जाउ। विनीत उपनाम रखने छथि, तऽ ई जयनारायण झा रखने छथिन। आरसी प्रसाद सिंहक कविता संग्रह छियनि, तऽ ओना तऽ हुनकर 3 टा कविता संग्रह छियनि, अहाँ सबके बुझल हैत, सूर्यमुखी, माटिक दीप, पूजाक फूल, मुदा ई ऑप्शनके मुताबिक भऽ जायत सूर्यमुखी। मुंशी रघुनन्दन दासक नाटक अछि मिथिला नाटक। वैद्यनाथ मिश्र यात्रीक उपन्यास अछि, तऽ ई बलचनमा छै। दामोदर लाल दासक खण्डकाव्य छै, तऽ ई शकुन्तला छियै। उपेन्द्र दोषीक कथा संग्रह अछि, तऽ ई गन्धवाह। देवेन्द्र झाक कृति अछि विद्यापतिक श्रृंगारिक पदक काव्यशास्त्रीय। राजनन्दन लाल दासक शक्यक सम्पादनमे प्रकाशित अछि, तऽ ई कर्णामृत अछि। सगाईके अनुवादक छथि रामदीप झा। विद्यापति गीत संग्रहके सम्पादन केने छथि तऽ उमानाथ झा। तऽ हम अहाँ सबके बीच 10 गो क्वेश्चन अनलहुँ, तकरा प्रैक्टिस करेलहुँ। बस अहाँ सबके एतबिए काज अछि जे एकरा जे छै से पेन कॉपी निकालि कऽ लिपिबद्ध कऽ लिअ आओर एकरा स्मरण राखू आ पोथी जरूर पढ़ू। पोथी पढ़बै तखने जे हम जे प्रैक्टिस करबै छी ताहिसँ अहाँके लाभ भेटत। तऽ ठीक छै, अहाँ सब गोटे प्रैक्टिस करू।